हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब सरसोके साग। ओहिके लेल हम सरसो अनने छलहुँ अपने खेतसँ। ओकरा सबके हम डाँट पात जे छलै से तोड़िके हटा देलहुँ आ जे नीक नीक एकदम खिज्जा खिज्जा जो पात छलै ओ पातके हम तोड़ि लेलहुँ। देख सकै छियै जे हम कते सुन्दरसँ सब पातके तोड़ि लेलहुँ। एकरा जते जङ्गल झाड़ छलै सबके हम बीछ चुनिके राखलहुँ। एकरा आब हम सब्जी काटैवला जे हाँसू होइ छै ओहिपर खूब मेहीसँ काटबै। जते मेहीसँ अहाँ साग काटबै ओते जल्दी अहाँके सिद्ध भऽ जायत। ओहिके चलते एकदम मेही मेही एकदम खूब पतला पतला एकरा काटल जाइ छै। आ नीचेमे किछु बिछा दियौ प्लास्टिक सब आ ओहिपर राखिके, कियाकि काटलाके बाद कनि फैल जाइ छै, बेसी भऽ जाइ छै, ओहि चलते प्लास्टिक बिछाके ओहिपर काटि लियौ। देख सकियौ जे हम कते सुन्दर एकदम पतला पतला खूब मेहीके हम काटि लेलहुँ हँ। एकरा सबके आब हम 2-4 पानिसँ हम धो लेब, कियाकि खेतके रहै छै तऽ माटि ताटि लागल रहै छै, तऽ ओहि चलते 2-4 पानिसँ धोके खूब नीक जकाँ जे कचकच नहि करू। तऽ हम देखियौ धोके लऽ अनलहुँ एगो गमलामे। आब हम तसलीमे बनायब, कियाकि कूकरमे तऽ जल्दी सिद्ध भऽ जाइ छै मगर कूकरके ओहन स्वाद नहि अबै छै जते सुन्दर तसलीमे आयत। एकर एखन हम पानि नहि देलहुँ हँ, पानि इएह सागेमे सँ छुटतै। हम पहिले साग दऽ देलहुँ, आधा साग दऽ देलहुँ। एहिमे आब हम स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। नमक पड़लै ओहिके बाद पानि अपने आप एहिमे सँ सागसँ छूटऽ लगतै। सबटा नमक दऽ देलहुँ। एहिमे कनि हम हरियर मिरचाइ आओर अदरक सब कुटिके हम दऽ देलहुँ। एहिसँ बहुत ही सुन्दर स्वाद सागमे आबै छै। आओर जे बचल छलै साग से हम ऊपरसँ दऽ देलहुँ। एकरा हम 2 मिनट ढकिके छोड़ि देलहुँ। आब देखियौ जे हमर साग कते छलै आ कतबी भऽ गेल। ई एक चुटकी गलिके एते भऽ जायत, कियाकि ई बहुत गलै छै, बहुत पानि छूटै छै। ई सबमे बेसी पानिए रहै छै। ठण्डीमे तऽ सरिसोके साग आओर गरम गरम मकइके रोटी खाइमे तऽ मजे किछु आओर छै। ओहिके आगेमे कतबो वेराइटी रहत सब फैल रहै छै। साग रोटी आ भेट जायत तऽ एकदम गरमा गरम। आब हमर साग एकदम सिद्ध भऽ गेल छै। देख सकै छियै जे कते सुन्दर हम हाथसँ दाबिके देखै छी, एकदम खूब नीक खेसारीके साग, नहि तऽ हमर एकदम गलि गेल आ स्वादो ओहने लागल जे कनिको नहि पता लागल जे ई सरिसोके साग छै। बहुत ही मजेदार साग बनल। एकरा सबके आब हम कनि मिला लेब। आब मिलाके कनि हम दलघटनीसँ मिलाके एहिमे हम हल्का मकइके आटा सेहो देब। एहिमे उलुआवला जे मकइके आटा होइ छै ओ जरूर कनि दऽ देल करबै ने, तऽ एहिसँ कनि बेसी लसगर साग बहुत ही बढ़िआँ आओर टेस्ट आबै छै। कनि हम दऽ देलहुँ, बहुत बेसी नहि, एकदम हल्का, जे कनि गिलगर रहै छै तऽ ओ से सूखि जाइ छै आटा पड़लापर। देखियौ हम आटा दऽ देलहुँ तऽ कते सुन्दर हमर साग एकदम लसगर एते भऽ गेल। आब हम निकालिके राखि देलहुँ। ओहो हम सबेरमे बनेने छलहुँ तऽ साँझमे खेबै। बासि साग कनि आओर बेसी नीक लागै छै। एहिमे आब हम सरिसो तेल आओर हरियर मिरचाइ सब मिला देब। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक शेयर कमेंट करब। जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेबै। वीडियो नीक लागल हैत तऽ शेयरो कऽ देबै। आ खूब बढ़िआँसँ एकदम चप चपके तेल एहिमे पड़तै। जते सुन्दरसँ एकरा मिलेबै हरियर मिरचाइ तेल दऽ कऽ ओते सुन्दर बहुत ही टेस्ट ई साग रहै छै बनल आ बहुत ही स्वदगर एकदम। आब एकरा सबके हम मिला देलहुँ। आब इम्हर हम एकटा मिरचाइ खोसिके हम छोड़ि देलहुँ। इम्हर हम गरमा गरम एकदम मकइके रोटी हम बनायब आ एहिके साथ हम साग। बहुत ही मजेदार खाना रहै। एहिके आगेमे बुझियौ सारा वेराइटी फैल छै। ई मकइके रोटी एकदम और ई सरिसोके साग। इम्हर हम परसि लेलहुँ मकइके रोटी और साग और इम्हर बैगनके भरता। एकर हम अलगसँ देखायब। देखियौ हमर एक नम्बर।